कनिको जे छौ लाज बाज नहि लगै छौ आँय पुरुख पात के छै दालि भात अचार धऽ दै छी आँय की दालि भात देबै से कहू। की देबै सब्जी देबै आओर कथी देबै सब्जी रहत घरमे तखन ने आइ 2 दिनसँ कि खिया रहल छी यौ। घरमे किछु तरकारी नहि छै। एहि कानसँ सुनै छियै, ओहि कानसँ निकालै छियै, तऽ खाउ जे मोन से। ककरो कहती आस पड़ोस वाला धिया पुता के आनि देतौ हटिया सँ। के हमर आँय? के नौकर छै जे हमरा नौकर। आनि देतै? हमरा पैसा कतऽसँ एतै हम मनेबै से? हँ, तोरा पास में नहीं रहतो पैसा, नहीं रहतो हँ, पैसा। देखने छियै जे कते कमा कमा कऽ अहाँ दै छियै ने, वएह हम रखने छियै दाबि कऽ। बाजऽ तऽ कते लाज लिहाज तऽ होइ हमरा नहि के यऽ। हँ, तोरा नहीं लाज होइ छौ, तोरा नहीं माया अबै छौ, तोरा नहीं दुख होइ छौ? हैं, माल जाल जकाँ जे छै धऽ दै छी तऽ कमाए खटा कऽ आनि कऽ दियौ ने तखन ने। हँ, ओहि साड़ीमे कतऽसँ देब हम तरकारी, से कहू ने। फोन लागै छै जेना कचकच छै। कच कच छै। हँ, माटि मिला देने छियै ने। ए तऽ मिलाए नहि देबही तू। मिलाए अंगनामे नहि बैस देबही। कऽ खेल पसरि कऽ एतेक जे हवा बिहाड़ि बहै छै तऽ कच कच नहि हैत? घर तऽ यऽ ने, भरि दिन रहै छी घरसँ बाहर। खाइवला होइ छै तऽ घरसँ बाहर बैस कऽ खाइ छी। ए चो चो नहि बात, चो चो नहि बात, बुझले? बड़ मुँह जे छै घरवला के देखै छियै कते कमाइ छै खटाइ छै, कते आनि कऽ दै छै, केहन बढ़िआँ घरमे रहै छी। हँ, अहाँके भरि दिन अहाँ खाली ताश खेलैत रहै छियै। हँ तऽ खेलबै, खेलबै, हमर जे मोन हेतै से करबै। तऽ बुझले? एक बात अहाँ कहू, अहाँके ताशे खेलैके छल तऽ नहि करितहुँ बियाह दान, कथी लए हमरा गर्दनमे ढोल बना लेलहुँ, से कहू। गे, ताना मारै छै हमरा? ताना ताना मारै मारब छै? नहि तऽ? एतबो भी निकम्मा नहि छियै, एतबो भी अपना बारेमे नहि सोचै छै से नहि छै। ओहि बुझले? की सोचै छियै अपना बारेमे, से कहू ने। ओहि ढंगके काम नहि भेटै छै तोरा, नहि करै छी। कहिया मिलत हैं? काम अहाँके? कहिया मिलत काम? आइ अहाँके निकल छै 6 गे, हमर बाप महीनासँ फैक्ट्री छोड़ि कऽ चलि गेल छै। बाप ककर? सबके बाप फैक्ट्री छोड़ि कऽ नहि जाइ छै। बेटोके किछु फर्ज रहै छै, कतहु जा कऽ लोक काम करतै से। जे घरवला रहै छै तकरो फर्ज रहै छै जे आनि कऽ दिअ घरवालीके बाहरसँ। हँ, आसन करिया तऽ ओतऽ देखियौ अपना बड़का भैयारीके, कमाए खटा कऽ केहन बढ़िआँ घरवालीके रखने यऽ। अहाँ की करै छियै? नहि, तोरा तऽ फुटपाथ पर फेंक देने छियौ। हँ तऽ तऽ आइ फेंक देने आइसँ छियौ नीक घर पर। ओ जे फुटपाथ पर रहितौ ने तऽ सेठ सही रहितै, बुझलहुँ ने? चुपचाप जो ग, पढ़ कऽ माय बाप से बात कर, बुझले? फुसुर फुसुर बात कर। हँ तऽ तोरा नहि तऽ हमर माय बाप काल्हि करैत रहतौ, करब नहि बात? हँ? करत नहि। तू जे करत भरि दिन नहि। रहै छी कतऽ कहाँ बौआ, से हम जाइ छी ओकरा कहै लेल। जे तू कऽ रहल छह ने, जे सब तू अपना कऽ माय रहल बाप के छह। हिसाब से कऽ तैं रहल तऽ छै, बुझले? आ तू ककरा हिसाब से कऽ रहल छी? तोहर नहि छौ केओ गार्जियन? हँ, कि माय बाप चलि गेल तऽ बुझै छी ओ खुल्ला छी, ए खुल्ला साँढ़ जकाँ भरि दिन बौआइत रहै छौ। की करियै? की की करियै? करियौ? नहि अपना करबै। कमा कऽ आनि कऽ दे। नहि करबै, नहि लेबो, बुझले? हँ तऽ नहि जे लेबो ने तऽ अभी हम तखन रातिसँ खाइ ले हमहूँ नहि बनेबो तखन नहि खेनाइ। बनेबही, नहि बनेबही दादा, तोरा पूजा करे लए रखबो हैं? आ तहन तब चलि हमरा जो। पूजा करियौ। चलि जो नहीं हर। नहि जेबो नहि। आ देखी हम केना नहि बना जेबो के तऽ खाइ घर छी। घर आइ सबटा बिका देबो ताहिके बाद जेबो। हे, मुँहे फोड़ देबो हम, मुँहे फोड़ देबो, हमरा घर घरारी पर नजर जतेक डाल। हम अथी करब, बर्दाश्त करब, ततेक हमरा दिन हमर ई 20 खराब टका कऽ कहलियै राखि कि हम देलक। काम के तलाश में छियै। काल्हि ओकरा नेंगरा बेटा के जे छै बात कहलियै कि हौ कतऽ लगा दे। के के लगायब तोरा, से कह ने, के लगायब? नहीं, एनाहिते एक दोसर के लगबै छै सर समाज में। जब तक जेबै नहि, जब तक उठ बैस नहि करबै, तब नौकरी धऽ देबै। हँ, आ सब दिन हम दुखे काटैत रही? हँ, दुखे काटैत रही। खाय के, पिए के, ओढ़े के, पहिरे के, सब चीज हमरा दुख काटैत रही। सब चीज जरि गेलो, सब चीज जरि की गेलो। की दऽ देलही रो, की दऽ देलही, से कह ने। की नहि छौ, की नहि छौ? हैं, आइ किस्मत हमर खराबी तैं तू ताना मारै छै। किस्मत खराब ये? किस्मत खराब केने रह, किस्मत नहि खराब रहतौ। चुपचाप जे चलि जो। जानि कऽ करै छै अथी, तकरा तऽ एनाहिते होइ छै। चलि जो, चलि जो, चैनसँ रहऽ दम तखन ने चुपचाप चलि जायब आ चैनसँ रहब। साला डाइन जकाँ बड़ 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 फनफनाइत रहैया। डाइन छियै गे? हँ, तोरे खा जेबो ताहिके डाइन बाद। छियै? खाइ जेबा आ खा गेलै। खा जेबो। खा गेलै हमरा। हँ, खा गेल। बुझले, भाषण देता मौगिया। की हाल चाल है हम अंकल? नहि खबर भनाइ छी। बड़ खाना हम कऽ की हाल चाल है भैया? ओ हो हो। खाइ छ? खा खा खा। नहि नहि, भऽ गेलै, भऽ गेलै। की भेलै? भन भनाइ छला जरा कुछ होल। की भन भनेबै? आँय, हमरा घरमे रोजके रोज झगड़ा होइत रहै छै। हमर आइ जे छै नौकरी छूटि गेल छै। झगड़ा? हँ यौ, हम बड़ नटी छी, बुझलहुँ ने? काल्हि ओकरा नेंगरा के बेटाके कहलियै कि हौ कतऽ लगा दे। आ सबके कहबे करबै तखने ने कि हमर जे छै केओ छोड़ि के चलि गेल हम छै। देखा। यौ बौआ, एगो बात कहू? हाँ। अहाँ जे बाहर कमाइ छियै, अहाँके के लगा देने है? अपने ने गेट तकलियै? हुआँ हमर चाचा रहै छलै तऽ पहिले से काम करै छलै। तऽ ओ जब घर रहै एतेक लगलै। लोक जे दुनियामे कमाइ छै से जखन दोसर केओ काम ताकि कऽ दै छै तखने करै छै कि अपने ताकै अच्छा। छै? करबहक तू काम। कैला हम निकाल। एक सप्ताह के छुट्टी पर एलियै हन, हम फेर जाइ छियै, वहाँ कामक जरूरी करबहक तऽ। ठीके बोला। छै, ठीके छै, केला केला नहि करबै हैं। हम तऽ चाहै छी जे काल्हि लाके हाँ तऽ हुआँ ई है कि करबहक तऽ 6 महीना लगातार करे पड़तै, से अभिये कहि देबै। 6 महीना होइ, साल भरि होइ, हम आ करबै, 6 हैं? महीना से बैसल छी, बुझलहुँ? ओ लोग तऽ एक एक महीना बैसे तऽ हालत खराब हो जाए, आ तू 6 महीना से बैसे तऽ भौजी बस आ आया। तखन हम कतऽ से दियै खाय लए? अपना शौक लेल बैसल छियै, शौक लेल बैसल छियै, तू बता। मानै छियौ, सबसे यौ, बैठे है। मालिक जे छै एकदम से लगा देलकै। मालिक एकदम से जे छै सबके हटा देलकै, बहुत आदमी के छाँटि पाटि देलकै, ताहिमे हमरो नाम है। टेंशन नहीं ला। तऽ नहि तऽ तोरा- दोसर जगह काम नहि छै, दोसर जगह नहि लोक काम करतै, मालिक हटा देलकै। आब काम भौजी ताके के जरूरत नहीं है। कहिया कहिया जेबै? काम आ, करतै। हम अगले रविवार के जाइ छियै। ठीके छै, ठीक छै, तऽ हमहूँ टिकट कटा लै छी, चलि जाइ छी। कटा ल, नहि तऽ हमही कटवा देबै। हम अपने कटा, हम अपने कटा लै छी। साँझमे चलब दुनू गोटा, कटवा लेबै ओहि चौक पर। अच्छा, इहो बढ़िआँ बात है। आब टेंशन नहीं लियौ, भेलै ने? इएह लए झगड़ा होइ छलै। हँ, तऽ हम नहि कतऽसँ पैसा तैसा आनि कऽ देब टिकट कटबै लेल, से कहि देलहुँ। हँ, नहि दे, नहि दे, हम अपने जोगाड़, हँ हँ। ए, एते खराब जोगाड़ कऽ लऽ कतौ से। अरे, हम कऽ लै छी, ओहि लेल कोनो दिक्कत नहि छै। साँझेमे टिकट कटा लै छी, नहि तऽ की पता जे छै फेर नहि भेटै। हँ, तऽ फेर भूलियह नहि, तू ही हमरा घर आबऽ, आवाज दऽ दिहऽ बस। हम अबै छी दू एके घंटा। बेर चल, इएह लए झगड़ा लागल।